हमर भाई बहिन, बहुत बहुत धन्यवाद आ प्रभुके दिससँ बहुत बहुत आशीष। सुगमतासँ, सरलतासँ, विहंगमतासँ हुनका दिस ताकैत रहिहन। एक गोटे हमरा एक दिन कहलखिन कि यौ, एक बेर अहाँके बातके सुनिकऽ आ मानिकऽ भिनसरे भिनसर उठिकऽ हम अपन बिछौने परसँ प्रभु यीशु मसीहके दिस ताकनाइ आरम्भ कऽ देलहुँ हेँ अपन कल्पनामे। मुदा ओ हमरा लेल तऽ कल्पना छल। जहन हम प्रार्थना केनाइ आरम्भ कयलहुँ बिनु कोनो ज्ञानके, बिनु कोनो परमेश्वरक वचनके अधिकताके, किएक तऽ हमरा लगमे ई सब चीज नहि छल। हम की देखैत छियनि कि प्रभु स्वयं हमर आँख बंद करऽके अवस्थामे, अर्थात जहन हमर आँखि बंद छल वह अवस्थामे आबि कऽ प्रभु बाजै छथिन कि बोल, अहाँके की चाही, तोरा की चाहै छौ बताओ, हम तोरा के दऽ देबौ। ई बातक सुनि कऽ हमर मन गदगदा गेल। हम हुनका कहलियनि कि यौ प्रभु, अहाँ अपन ज्ञान हमरा दऽ दिअ। तकरा बादमे हुनका बहुत ज्ञान भेलनि आ हुनकासँ अखन बहुत लोग दुनियामे सीख रहल छथि। एकटा अदना चीज, एकटा अदलाह बात, देखियौ हुनका कतेक प्रखर कऽ देलखिन, कतेक ऊपर कऽ देलखिन। प्रभु यीशु मसीह के संगे संगति जँ अहाँके भऽ गेल, जँ अहाँ प्रभु यीशु मसीह के संगतिया भऽ गेल छी तऽ एहि बातक अहाँ एखनो कऽ रहलहुँ हेँ, एखनो कऽ सकै छी। किएक तऽ मसीहके, अर्थात प्रभु यीशु मसीहके अपन आदर्श अहाँ बना लियौ। प्रभु यीशु मसीहसँ हमरा लोकनि मुख्य रूपे 3 बातक सीख सकलहुँ हेँ। पहिल गप, मसीह के विनम्रता। दोसर गप, मसीह के क्षमा करबाके तत्व। आ तेसर, लोकसँ अर्थात पापियोसँ प्रेम करबाके हुनक गुण। प्रभु यीशु मसीहमे जे सबसँ पैघ गुण छलनि ओ बहुत विनम्र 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 छलाह। हुनका विषयमे हम देखै छी फिलिपियो के पत्री तकर 2 अध्याय आ तकर 5, 6, 7 पदमे लिखल है कि ओ स्वयं के शून्य कऽ देलखिन, एकदम शून्य शून्य कऽ देलखिन, जाहिसँ लोक हुनका किछु नहि बुझैक आ हुनका लग चलि आबैक। पिता के एकलौता पूत भऽ कऽ, सर्व सामर्थी भऽ कऽ, परमेश्वर के तुल्य भऽ कऽ ओ स्वयं के दास बना लेलखिन, स्वयं के गुलाम कऽ देलखिन। ई ठीक हमरो सबके जिंदगी में एहि तरहक बात अयबाक चाही। कोना काबत जहन हमरा सब हुनका अपन आदर्श बना लेबनि, जहन प्रभु यीशु मसीह के अहाँ अपन आदर्श बना लेबै तऽ ई गुण अहाँके जिंदगी में चलि आयत। पहिल पत्रसक पत्री तकर 2 अध्याय 18 पद से लऽ कऽ 21 पद में एहि बातक बताओल गेल अछि। पहिल पत्रसक पोथी तकर 2 अध्याय 18 पद से लऽ कऽ 21 पद में अहाँ एहि बातक देख सकलहुँ हेँ, एहि बातक बुझि सकलहुँ हेँ, एहि बातक जानि सकलहुँ हेँ, एहि बातक के विधि तत्व में ज्ञानक सिखा सकलहुँ हेँ। संपूर्णता में प्रभु अहाँक संग में छथि, संपूर्णता में प्रभु अहाँक संग में रहतथि आ संपूर्णता में प्रभु के पवित्र महिमा के अहाँ बुझि पायब। जँ अहाँ प्रभु यीशु मसीह के अपन जिंदगी के आदर्श बना लेबनि, अपन जिंदगी के नमूना बना लेबनि आ हुनकासँ सीखै के कोशिश करबनि। प्रभु यीशु मसीह एक बेर स्वयं बाजने छलखिन कि हमरासँ सीख कि हम केहन छी। प्रभु यीशु मसीह चाहैत छथि कि हम हुनक धियापुता छी, अर्थात हमरा सब केओ हुनके धियापुता छियै, तहन हुनकेसँ हमरा लोकनि सीखियैक ई इच्छा हुनक छनि। तऽ जँ अहाँ वा हम हुनकासँ सीखै छियनि तऽ एहिमे की घटी? एहिमे तऽ अहाँक वा हमरा दुनूके मुनाफे हैत, हमरा लोकनि फायदेमे रहब, कोनो घटी नहि हैत। ओ चाहैत छथि कि अहाँ हुनकासँ सिखियौ। हमरा लोकनि एकटा घटनाके पवित्र पोथीसँ देखै छी। प्रभु यीशु मसीह कहलखिन कि हम तोर सब पापके क्षमा कऽ दै छियौ। ई सुनि कऽ फरीसी सदुकी सब बहुत तमसा गेलखिन, किएक तऽ ओहि कालमे, प्रभु यीशु मसीह कालमे, ओहि ठाम ओहि देशमे फरीसी सदुकीके बहुत बेसी अधिकार छलनि आ ओसब बहुत लिखल पढ़ल लोक होइत छलाह। हुनका भेलनि कि हिनका ई अधिकार के दऽ देने छनि कि कहैत छथिन कि हम तोर पापके क्षमा कऽ दै छियौ। लेकिन प्रभु यीशु मसीह बहुत विनम्रतासँ एहि बातके कहलखिन कि हम पिताके पूत थिकहुँ हैं आ ई अधिकार हमरा पिताके दिससँ मिलल अछि, तैँ हम हिनका क्षमा कऽ रहल छियनि। तऽ अहू परिस्थितिमे हमरा सब प्रभुके अर्थात प्रभु यीशु मसीहके अपन आदर्श, अपन नमूना बना सकै छी। ओ हमरा सब गोटेके लेल एकटा महान नमूना छथि। अतेक पैघ पद पर आसीन भेलाक बादो हुनका मनमे, हुनका जिंदगीमे कोनो तरहके घमंड नहि छलनि। हुनका चलै फिरैमे बहुत विनम्रतासँ चलै छलखिन, बातचीत करैमे बड नीक रीतिसँ गप करै छलाह, केकरोसँ मिलैमे बड अच्छासँ करै छलाह। सब ठाम हुनक नम्रताके हम देखै छियनि आ एहि बातक अहाँ वा हम अपन जिंदगीमे आदर्श बना सकलहुँ हैं। अब हमरा विदा दिअ।